नमस्कार। टॉप 10 मिथिला न्यूज में स्वागत है। शुरू करी आजुक समाचार से। अपन मिथिला सेवा समाज कतार शाखा बीतल दिन वृद्ध महिला के सहयोग केने अछि। जिला धनुषा डोमरियाट निवासी रुक्मिणी देवी के डोमाराय कुर्मी आ नवीन यादव के विशेष अगुवाई में सहयोग कयल गेल अछि। रुक्मिणी देवी के पति स्वर्गवास भ चुकल अछि। निसंतान रुक्मिणी देवी 55 वर्षक भ चुकल अछि। कमाई खटाई के और जगह जमीन के मामला में 10 धुर मात्र घरारी रहल रुक्मिणी देवी असहारा बनल छल। रुक्मिणी देवी अपन दुखक पीड़ा और व्यथा अपन मिथिला सेवा समाज के कार्यकर्ता सबके सुनौने छल। ओकर व्यथा सुनि कऽ अपन मिथिला सेवा समाज के कार्यकर्ता सब सहयोग में जुटल छल, जे सहयोग स्वरूप कतार शाखा से 20,500 रुपया के सहयोग भेजने छल। उक्त सहयोग केनिहार व्यक्ति सबके नाम रहल अछि मनसाराम यादव 120 रियाल, शत्रुघ्न मंडल 120 रियाल, लक्ष्मण मंडल 120 रियाल, नवीन यादव 51 रियाल, डोमाराय कुर्मी 51 रियाल, राकेश यादव 51 रियाल, उमेश मंडल 21 रियाल, नारायण मंडल 20 रियाल लगायत के सहयोग मिलाकर 20,500 भेजने छल। उक्त 20,500 सहयोग अपन मिथिला सेवा समाज केंद्रीय कार्यालय जनकपुर के केंद्रीय अध्यक्ष श्री कैलाश यादव, कोषाध्यक्ष श्री भरत चौधरी, सह सचिव श्री कृष्ण शर्मा, सह सचिव मोहम्मद रहमत हशमी लगायत के सदस्य सर सबके उपस्थिति के बीच में सहयोग कयल गेल छल। कहै छै ने जे कि किनको सहारा नहि होइत अछि, ओकर सहारा भगवान होइत अछि। तहिना एकटा भगवान के रूप में निरंतर अपन मिथिला सेवा समाज अपन समाज में खड़ा भेल अछि और विभिन्न समय में समस्या पड़ल पीड़ित व्यक्ति सबके निरंतर सहयोग करैत आबि रहल अछि। जे खाड़ी मुल्क में अपन मेहनत और परिश्रम से कमायल पैसा में से किछु बचा कऽ पीड़ित व्यक्ति सबके लेल सहयोगक लेल 2-4 पैसा जुटा कऽ निरंतर युवा सब सहयोग करैत आबि रहल अछि, जाहिमे सँ निरंतर युवा सब विभिन्न देश में जाकऽ अपन संस्थाके संचालन केने अछि, जाहिमे सँ Qatar, Malaysia, Kuwait, Saudi, Dubai, India लगायत के देश सबमे अपन मिथिला सेवा समाज चलैत आबि रहल अछि। आजुके समाचार एतबे। अपने सबके बीचसँ विदा लै छी। नमस्कार।